अरे तोरी के फुलचनिया सवेरे सवेरे फोन केलकै, कथी भऽ गेलै छौड़ी के? शायद मेजमान झगड़ा तगड़ा केलकै कि केना कि हम अबै छियै बाबू, कहियो ने कहै छलै एना। अचानक फोन केलकै कानि खींच कऽ, कथी भए गेलै छौड़ी के? कथी करू, नहि करू, हमरा तऽ कुछो समझमे नहि आबै हवे। ई सब बिना बिगड़ले रहतै, बिगड़ल छलै, बिगड़ले रहतै। जिंदगीमे हमरा कहियो नहि सुख देलकै। नहि घरमे हम रहबै, नहि हमरा दुख होतै। बाबू, बाबू, बाबू कतऽ चलि गेलै? अच्छा निके रे बौआ। कतऽ गेल छलै? आ गेल छलियै बाहर भीतर। की भेलो बौआ, किया अचानक भागि कऽ एलही तू? आँय, आ की भेलो, बाज ने। हम नहि रहबो ओहि घर। कथी भेलो से नहि जेबै ओहि घर? आइ चल नहि जेबो। अरे तोरी के, भेलो की, बोल ना तब ने। बाबू, हम नहि जेबो ओहि घर में घूम के आब। एना कल्ला से हेतौ तोरी? तब सुना। केला कानै छी तू? नहि कानै, हम मेजबान से बात करै छियै ने, आ वही बात ले तू टेंशन करै छी। ले चुप, नहि कानै, आ चल, बात करै छियै मेजबान से। तू केला एना करै छी? चल। छोड़ि दो, ओ नहि नहि बुझतो बात, समझैलो से नहि समझतो। हमरा नहि गलत आदमी से के बियाह करा देलहुँ, वैसे बढ़िया हमरा जहर दे के मारि दी। ले चुप, मन स्थिर कर आ चल घर पर, भऽ जेतै सब कुछ, बात भऽ जेतै, चल। कब फोन भऽ जेतै देरसँ? हेलो, हँ, घरेमे ही के बोला दै छी। ये सुनै छियै? एने आउ ने कनिया। कथी भेलै? फोन केने हम अहाँके दोस्त विदेशसँ। विदेश से? हेलो, हाँ, नहि, हम ठीक छियै, तू अपन कह ने। कथी, कंपनी टूटि गेलै? आबि रहल छी यार। तऽ हमर बोनस सब छलै से? अच्छा। कथी भेल रे? बोलू ने, कथी भेल? जतऽ हम काम करै छलियै ने, कंपनी टूटि गेलै। गेलै? हमर साथी सब सबटा फिरता घर आबि रहल छै। ये मन छोट नहि करू, बुझलियै कि नहि? छोड़ि दू, चिंता नहि करू। केना नहि चिंता करू? एते साल काम केलियै, प्लस हमर बोनस आबयवला सेहो छलै। एहि बेर जैतियै तऽ हम बोनस लऽ के अयतियै। सोचने रहियै 8-10 लाख रुपया बोनस मिलत तऽ बढ़िआँ जकाँ कतहु अपन कोनो जगहेमे रहिके अपन कोनो व्यवसाय व्यापार करती। तऽ बोनसो नहि देब? केना देतै बोनस? बोनसके लागि ओतऽ जाय पड़तै ने। कंपनिए नहि रहि गेलै तऽ ककरा देतै बोनस? सब आदमी कहानी छरपटा रहल छै। हमरो से पुरान पुरान साथी सब छलै कंपनी में। आइ तऽ एकाएक अपने मन केला कंपनी टूटि गेलै? पता नहि। ये तब केना होतै? सुनि कऽ तऽ हमरा बड़ दुख लागल, लेकिन एक हिसाबसँ हमरा खुशियो लागल, कैला कि आब कमसँ कम अहाँ हमरा साथेमे तऽ रहबै ने घरे पर। साथ में तो हम तो विदेश जेते तो फिर तो चलिए अतिए ने। दुनिया में अभी सबसे जरूरी चीज है पैसा। पैसे नहीं रहते तो की करबे, कहू? ये एगो बात कहू, हमर ने शुरुएसँ नहि छलै मन कि अहाँ विदेश जाउ। हम सोचै छलियै कि अहाँ तही रहि कऽ कुछो करू। अपना सुनके के एहिसँ बेसी खर्चा होतै? एगो अहाँ, एगो हम। अखन खर्चा नहीं छै, लेकिन काल्हि के भविष्य के देखने छै? काल्हि के दिन में जाके कोनो तेहन बड़ बीमारी या कोनो बड़का आवश्यकता पैसाके तऽ चलि जेतै, तब की करू? अहाँके पठाउ हम जन बोनिमे काम करै लए? आब हमर बुद्धि हेतै जन बोनिमे काम कयल? ओते नहि सोचू, बुझलियै कि नहि? आब ओतहि रहि कऽ कुछो करऽके सोचू। हम ई बात अहाँके कहै वला छली। ताहि दुआरे हम अहाँके कहै छली ने, दुनियाके सबसे बड़का सब मुसीबत हमरे कपारमे पड़ल छै। एगो ठीक होइ छै, एगो खराब भऽ जाइ छै। कोनो ने कोनो कोनो ने कोनो बाधा अड़चन आबिते रहल छै। ये छोड़ि दुनू बात सबके। कोनो छोटो मोट बात हुई तऽ अहाँ पुरनका बात के लऽ के बैठ रहै छी, तब तऽ आओर टेंशन होत ने। टेंशन हम लेबऽ नहि चाहै छी, लेकिन समय पता नहि हमर साथ एहन खेल कैला खेल रहल छै। ये जे वही बढ़िए के लागि गेलै, बुझलियै? ये केकरा था छलै कि कंपनी टूटि जेतै? हम तऽ तैयो अहाँके कहने छली कि आब अहाँके मन हम तऽ जाउ एक बाजी विदेश, जे जेना होतै घरमे हम देख लेबै। आब तऽ नहियो होइवला है ओ तऽ। ये छोड़ू एहि बात सबके, चिंता नहि करू, जे होइके छलै भऽ गेल, चलू। हे हमरा कनी देर अकेले छोड़ दियौ, जाउ अहाँ। ठीक है। आरो टूटल लगल दुकान कहियो ने रहे। चनिया, चनिया, ताला लागल छै। कतऽ गेलै? आइ तक तऽ हमरा बिना पुछले कतौ नहि गेल छलै। बियाह कते दिन में पहली बार देखे छी बिना पुछले कतौ गेल। गेलै तऽ गेलै। ओ जी, हाँ। कहलियै हमर कनिया के नहि देखलियै? कनिया चलि गेल नैहरा, देखलू जाइत। हैं? चलि गेल नैहरा। नैहरा चलि गेलै? हाँ, देखलू नैहरा जाइत। कहिया गेलै? 6-7 दिन हो गेलै। ठीक छै। कते दिना भऽ गेलै ने मेजमान आबै छै ने छौरी जायके नाम लै छै। केना करू नहि करू, मेजमान फोनो तोनो नहि करै छै कि केना? आ बेटी गै गुलछनिया। हाँ बाबू। आ कहलियै मेजमान फोन तोन नहि करै छौ? ओ बाबू, नहि छलै फोन करने। आ हमरा पूरा विश्वास है फोनो नहि करतो। हमरा से कहला कि हमरा से कोनो मतलबे नहीं। देख बेटी, घर परिवार में सबके झगड़ा होइ छै, ओहि खातिर रिश्ता तोड़ि लेबही? नहि टूटे छै रिश्ता। एते तऽ समझेबै मेजमान के की। हो बाबू, कते हम ओहि घर में रही दुख झेल के कहता। आ देख बेटी, सुख दुख तऽ जिंदगी होइ छै, जाबे जिए छै ताबे चलिते रहै छै, बुझली कि ने? हो बाबू, तू कुछो कहबो नहीं तो हम नहीं जेबो आबे घर में। नहि जेबही तऽ कथी करबी? हैं, दोसरो से कह देबो तऽ फेरो ओहिना भए जेतौ तऽ केना करबी? कते बियाह शादी करने घुरबै? तोरा कुछो भात नहीं तो हम नहीं जेबो घर में। कथी करू नहि करू, ई छौरी अपने जिद में अड़ल छै। गोर लगै छी बाबू। नीके रहन। ए बुलचनिया, बुलचनिया, ठीक है? छोड़ि दियौ मजबूर। कथी भेल? मेजमान एलै, बोरा तोरा लग के ने पानि दही ने, कनी लोटा में पानि दही ने। छोड़ि दियौ ने बाबू, कथी लए पानि छै? और सब केना छै मेजमान, हाल खबर? सब ठीक छै बाबू। केना छी अभी ठीक छै ने? हाँ, हम तऽ ठीके छियै। तऽ ठौना कसने दुखाय, ठौना किया नहीं? अखन तऽ ठीक भेल छै हल्का फल्का। आ ई बात कह ने, अपना घर के जे बगल में चलो समझी, उ सब केना छै यकीन? ए सब ठीक है बाबू, उ सब सब बढ़िया है, एकदम बढ़िया। अहीं दिया पूछे छल कि ठौना सोना सुनने छले ने कि ठौना दुखाय, तऽ पूछे छल हमरा से। ठौना सौना दुखाबै छै मेहमान, बुझलो ने? ताहि दुआरे हम नहि चलि पाबै छौ ओना भाड़ा। की कहबह, ठंडियो छै ने। हाँ। आ तू जे नहि आबै छह, बेसी बेसी दिनमे आबै छह, दैया असगरे आबै छै, दूध आबि गेलै दैया असगरे। बाबू एना छै कि आब देखियौ असगरे छै आ हिनकरो बेटी असगरे छै, तब आब चलि अबै छै कोइ, दुनू कोइमे से कोइ चलि एली तऽ भऽ गेलै ने। आ कामो करऽ पड़ै छै कनि, हम घरमे नहि रहै छी ने बेसी। अच्छा अच्छा, ठीके छै। पहिले तू सब बेटा, हम जाइ छियै टोल दिसन करै एकरा। जा बाप रे, अते पिता के केला ई पानि नहि दिले, घर नहि जेबै? कथी करे जाब हम? अहाँ अयली कैला? कोन मुँह से अयलियै? कोन मुँह से अयलियै? हमर घर वाली छै, हमर ससुरारि तिल अयलियै हम। ए तऽ अहाँके आइ याद पड़ली घर वाली छी से बात? आइ घर वाला के फर्ज निभैली कहियो? ई कथी सब अहाँ बजै छै? आ कहिया अहाँके घर वाला के फर्ज नहीं निभेले? कथी निभेबे कैली अहाँ? कहिया हमरा अहाँ घरवाली के दर्जा देली? अहाँ के चक्कर में नहीं, अहाँ गलती करै छी, अहाँ भोगी छी हम। कथी सब बजै छी अहाँ? कथी पागल जकाँ अहाँके चक्कर में हमरा भोगऽ पड़ै? कथी भोगलियै अहाँ हमरा चक्कर? कथी हम बजै छियै? जे बात है से बजै छी, बुझलियै? आइये एकटा बात कहू तऽ, अहाँ कते आदमी से दुश्मनी कऽ लेने छी से सब दिन हमरा अभी सब रंग के आदमी सब टॉर्चर करत? कोन आदमी सवाल छै अहाँके टॉर्चर करत? कोन आदमी? जे आदमी से अहाँ दुश्मनी करने छी ने, उ आदमी। आइ तऽ उ हमरा आदमी नहि मारि देने रहती, भगवान के कृपा से ने आइ हम जे ठाढ़ छी भेल। ए देख, ओते बात नहि हमरा लग बना, बुझली ने? हम कथी करै छियै नहि करै छियै ने, ओ हमरा था है, बुझली ने? तू ई कह, घर जेबी से कर आ नहि जेबी से कर। खाना बनाबै छी, खा के जाय। एकरो बुझाइ पानि भरि गेलै, एहि नाक से पानि हमर ऊपर भऽ रहल छै। कहियो ने हमरा जोरे एना बात करब, आ हमरा जोरे जवान लड़ा के बात करै छै। जते सहै छी, जते सहै छी ने, ई छोड़ा नाक से आब हमरा पानी ऊपर चलि गेलै कि ई छोड़ा के छोड़बे नहीं।